नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। देश आ मधेश एखन कठिन समस्या से गुजर रहल तमलोपाक उपाध्यक्ष लाल के कहब, जनकपुरक मालपोत कार्यालय बनल भ्रष्टाचारक अखाड़ा सेवाग्राही सब घूस देबऽ बाध्य। समाचार संकलन कर पहुंचल पत्रकार सबके बंधक बनाओल गेल। चक्का चोरी प्रकरण में 26 कर्मचारी कार्रवाई में। आ बेलायतक एक व्यक्ति ड्राइविंग परीक्षा में 92 बेर फेल। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी केंद्रीय उपाध्यक्ष वृखेश चंद्रलाल कहलनि जे देश आ मधेश दुनू एखन कठिन समस्या से गुजरि रहल अछि। मधेशक विकास आ अधिकारक संबंध में चारू तरफ से पैघ मोर्चाबंदी भ रहल आ एहि के सामना करैत आगू बढ़ब एखनुका प्रमुख काज छैक, उपाध्यक्ष लाल बतौने छथि। जानकी एफएमक कार्यक्रम देशकाल में बातचीत करैत उपाध्यक्ष लाल कहलनि जे मधेशक अधिकार आ सरकार में मोर्चा के औचित्य के विषय में मोर्चा भीतर पैघ बहस चलि रहल छैक। तहिना आंतरिक राजस्व कार्यालय के सेवा केंद्र महोत्तरी के बर्दिवास सहितक अन्य स्थान पर स्थापना करऽ के निर्णय मधेश विरुद्धक मोर्चाबंदी के एक उदाहरण रहल हुनक कहब छलनि। उपाध्यक्ष लाल संग कयल गेल बातचीतक पूर्ण अंश अपने सुनि सकै छी कार्यक्रम देशकाल में आइ राति 8 बजे आ काल्हि भिनसर 8:55 के समाचार के बाद। नेपाल टेलीकॉम आइ से लागू होबसन 3 महीना के लेल अमेरिका आ कनाडा कयल जाय वाला अंतर्राष्ट्रीय कॉल के महसूल दर में किछु छूट देने अछि। कंपनी के नेटवर्क पीएसटीएन, सीडीएम, जीएसएम आ वी सैट सँ एक्सेस कोड 1424 मार्फत कॉल कयला पर छूट देल गेल अछि। कंपनी के एहि नेटवर्क सँ एक्सेस कोड 1224 मार्फत अमेरिका आ कनाडा कयल जाय वाला अंतर्राष्ट्रीय कॉल के दर प्रति मिनट 1 रुपैया 75 पैसा कयल गेल कंपनी जनौने अछि। एहि सँ पहिने कॉल के दर प्रति मिनट 4 रुपैया छल। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई उपस्थित धनकुटा महोत्सव के समाचार संकलन कर पहुंचल पत्रकार सबके बंधक बनाओल गेल अछि। सूचना वर्गीकरण क 140 प्रकार के सूचना के गोप्य रखबा लेल सरकारी कार्यालय के उर्दी जारी कयल गेल विरोध में पत्रकार सब कारी पट्टी बान्हि क समाचार संकलन में गेल छल। पत्रकार महासंघ स्कूलर अनुसार सांकेतिक रूप में विरोध करबा लेल पहुंचल पत्रकार सबके बंधक बनाओल गेल धनकुटा शाखाक अध्यक्ष मोहन वान्तावा बतौने छथि। कारी पट्टी खोलबा सँ अस्वीकार कयने पत्रकार सबके प्रमुख जिलाधिकारी के निर्देशन में पत्रकार सबके बंधक बनाओल गेल छल। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराईक सरकार सुशासन आ भ्रष्टाचार के नियंत्रण में दावा करलाक बादो मालपोत कार्यालय जनकपुर खुलेआम भ्रष्टाचारक नमूना बनल अछि। कार्यालय के निचला स्तर में कर्मचारी से लऽ कऽ ऊपरका स्तर के कर्मचारी भ्रष्टाचार में लिप्त रहल सेवाग्राही सब आरोप लगौलक अछि। जग्गा जमीन संबंधी सामान्य काज सेहो बिना पैसा के लेनदेन नहि होबऽ सकब, कर्मचारी सबके बिना पैसा खोने रजिस्ट्रेशन से लऽ कऽ लाल पुर्जा निकालबाक मालपोत कार्यालय धनुषा में प्राय असंभव भ गेल सेवाग्राही सब आरोप लगौने अछि। हाकिम उपभोक्ता से नहि लै छै, लेखनदास मात्र 50 रुपया अथी छै ओकर सबके फाँट। सबसँ बेसी तऽ अहाँके कित्ता काटत, चंदा अथी पर एक कित्ता कटलक तऽ 1000 रुपया 500 रुपया। फाँट वाला प्रत्यक्ष रूपेण अपने सब पैसा नहि ललाक बादो ओतऽ काज केनिहार लेखनदास के माध्यम से 50 रुपया से हजारों रुपया धरि घूस लऽ जा रहल सेवाग्राही सब बतौने छथि। काज करबा लेल पैसा नहि देला पर एक हिट्टा काज लेल बेर बेर कर्मचारी सब कार्यालय में सेवाग्राही के बाध्य होबऽ पड़ रहल बुझबा में आयल अछि। देश गणतंत्र में प्रवेश क लेलाक बादो राज्य के तरफ से दुर्गानंद झा के शहीद के रूप में मान्यता नहीं देबऽ दुखद रहल वक्ता सब बतौने अछि। दुर्गानंद झा के 49वां बलिदान दिवस के अवसर पर दुर्गानंद झा स्मारक निर्माण समिति द्वारा जानकी मंदिरक प्रांगण में आयोजित कार्यक्रम में बजित वक्ता सब ई बात बतौने छथि। गणतंत्र प्राप्ति के लेल झा द्वारा देल गेल योगदान के चर्च करैत वक्ता सब हुनका प्रथम गणतांत्रिक शहीद के रूप में घोषणा करबा लेल सरकार से मांग कयने अछि। तहिना झा के शालिक राजधानीक शहीद गेट के संगहि देश के विभिन्न शहर में निर्माण क सकब झा प्रति सही श्रद्धांजलि हेतैक वक्ता सब बतौने छलथि। कार्यक्रम में उपस्थित विभिन्न राजनीतिक दलक प्रतिनिधि सब जानकी मंदिरक प्रांगण में झा के शालिक निर्माण में पूर्ण रूपेण सहयोग करऽ के प्रतिबद्धता व्यक्त कयने छलथि। स्मारक निर्माण समितिक अध्यक्ष राजेश्वर नेपाली के अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में एकीकृत नेकपा माओवादीक धनुषा जिल्ला इंचार्ज रोशन जनकपुरी, तरुण दलक केन्द्रीय सदस्य प्रफुल्ल राज घिमिरे, नेपाली कांग्रेसक धनुषाक सचिव कोमल कान्त झा, अधिवक्ता युगल किशोर निधि सहितक व्यक्ति सब अपन अपन विचार रखने छलथि। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउपा कहलनि जे सूचना देबऽ पर बंधेज करब सरकार के गलती छैक। चितवन के भरतपुर विमानस्थल पर संचारकर्मी सब संग बातचीत करैत देउपा ई बात बतौने छथि। सुरक्षा में खटल पहुंचाबऽ वाला आ अंतर्राष्ट्रीय संबंध में गड़बड़ी होय वाला सूचना पर बंधेज करब सरकार सकारात्मक अछि, मुदा अन्य सूचना पर बंधेज करब सरकारक कमजोरी अछि हुनक कहब छलनि। किछु दिन पहिने मात्र सरकार विभिन्न सूचना में गोप्य राखऽ लेल अपन अधीन में निकाय के निर्देशन देने छल। कांग्रेसक केन्द्रीय सदस्य अर्जुन नरसिंह केसी जनसत्ता द्वारा घर जमीन संबंधी कार्रवाई के मान्यता देबाक निर्णय फिर्ता नहि भेलैक तऽ सरकार खसबाक चेतावनी देने अछि। राजधानी में एकटा कार्यक्रम के संबोधित करैत ई निर्णय फिर्ता नहि भेल तऽ सरकार नहि टिकतैक। सरकारक निर्णय लोकतंत्र आ विधि के शासन विरोधी रहलाक कारणे एहि के विरूद्ध संपूर्ण लोकतांत्रिक दल एकजुट हेतैक सिंह दावा कयने अछि। निर्णय फिर्ता नहि भेल तऽ संसद अवरुद्ध मात्र नहि कांग्रेस सरकार खसतैक हुनक चेतावनी छलनि। पेट्रोलियम पदार्थक मूल्य वृद्धि पूर्ण रूपेण फिर्ता लेबाक मांग करैत 13 विद्यार्थी संगठन सब आंदोलन कार्यक्रम के घोषणा केलक अछि। 13 विद्यार्थी संगठन के आइ सम्पन्न बैसार काल्हि से 23 गते धरि के लेल दबावमूलक कार्यक्रम के घोषणा केने अछि। घोषित कार्यक्रम अनुसार 16 आ 17 गते मूल्य वृद्धि के विरोध में जनता के अपील करऽ के, 18 गते डेलीगेशन में जाबाक, 19 से 21 गते धरि पेट्रोल तथा गैस डिपो में छापा मारऽ के, 20 गते खाली सिलेंडर सहित चौक चौक पर सभा करऽ के कार्यक्रम रहल अछि। तहिना 22 गते पुलचोक स्थित मंत्री निवास घेरा के आ 23 आ 12 बजे से 2 घंटा सिंहदरबार में धरना देबऽ के कार्यक्रम रहल विद्यार्थी संगठन सब जनौलक अछि। चौतरफी दबाव के बाद सरकार द्वारा आंशिक रूपेण मूल्य में कटौती कयल गेल बादो विद्यार्थी संगठन सब पूर्ण रूपेण मूल्य वृद्धि फिर्ता लेबा के अड़ान रखने अछि। एकीकृत नेकपा माओवादीक सचिव सीपी गजुरेल कहलनि जे जनसत्ता द्वारा कयल गेल जमीन संबंधी कार्रवाई के वैधानिकता देबऽ के निर्णय कोनो हालत में फिर्ता नहि हेतैक। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई सरकार द्वारा कयल गेल एकटा ई निर्णय मात्र ठीक छै गजुरेल के टिप्पणी कयलनि। राजधानी में एकटा कार्यक्रम के संबोधित करैत ओ कहलनि जे जनसत्ता काज के वैधानिकता देबऽ के निर्णय के कारण सरकार कोनो हालत में नहि खसतैक। अदालत में विचाराधीन रहल विषय में निर्णय फिर्ता करऽ के मांग के लऽ कऽ संसद अवरुद्ध करब विधि के शासन विपरीत अछि हुनक कहब छलनि। एहि बीच जनसत्ता के निर्णय फिर्ता लेबऽ के मांग करैत विपक्षी कांग्रेस एमाले सहितक दल आइ छठम बेर सेहो संसद के बैसार अवरुद्ध केलक अछि। त्रिभुवन विश्वविद्यालय कर्मचारी संघ त्रिभुवन विश्वविद्यालय के आंगिक कैंपस सब अनिश्चितकालीन बंद सहितक आंदोलन के कार्यक्रम घोषणा केलक अछि। उपकुलपति संघ पुस 17 आ 22 गते भेल सहमति के कार्यान्वयन नहि भेल कहैत कर्मचारी संघ आंदोलनक घोषणा केलक अछि। संघ द्वारा घोषित कार्यक्रम अनुसार माघ 18 आ 22 गते सह उपकुलपति के ज्ञापन पत्र बुझबाक, 24 गते से 26 गते धरि उपत्यका के कैंपस में विरोध सभा, माघ 27 गते से उपत्यका कैंपस में अनिश्चितकालीन तालाबंदी आ फाल्गुन 3 गते से देशभरि के त्रिवी के आंगिक कैंपस में तालाबंदी करऽ के निर्णय केलक अछि। अत्याधिक विद्युत कटौती के कारण समस्या पड़ल कहैत नेपाल विद्युत प्राधिकरण आइ से सर्लाही जिला में विशेष विद्युत चुहावट नियंत्रण अभियान शुरू केने अछि। सर्लाही विशेष विद्युत चुहावट होवला जिला में पड़लाक कारण सर्लाही होइत आयल थप 4 घंटा लोड सेटिंग हटाबऽ के लक्ष्य साथ विद्युत चोरी नियंत्रण अभियान विशुद्ध रूपेण शुरू कयल गेल मलंगवा स्थित विद्युत प्राधिकरण शाखा के कर्मचारी दीपेन्द्र राज द्विवेदी जानकारी देलनि। मलंगवा शाखा से 22टा पुलिस, 5टा कर्मचारी के 27 गोटे के टोली आ लालबंदी प्राधिकरण शाखा सशक्त प्रहरी 7 आ 5 कर्मचारी का 12 गोटे के टोली विद्युत चोरी नियंत्रण के लेल गांव गांव में खटाओल गेल अछि। दुनू टोली आइ जिला के उत्तरी क्षेत्र में खटाओल गेल अछि। हाल सर्लाही में 63% बिहुदूध चुहावट भ रहल आ 2 हप्ता भीतर में कम्ती में 40% में घटाव के अभियान लक्ष्य रहल अछि। लायंस क्लब लहान सीट I Siraha के लहान में 30 गोटे अपांगता भेल सबके व्हील चेयर वितरण केने अछि। सिरहाक विभिन्न गाविस में भेल अपांगता भेल व्यक्ति सबके छनौट क क व्हील चेयर वितरण केने आयोजक जनौने अछि। कर्मचारी में अपांगता भेल व्यक्ति सबके राज्य बारम्बार ठगने वक्ता सब आरोप लगौने छल। ओ सब परिचय पत्र नहि द क रोजगारमूलक कार्यक्रम में समेत सहभागी कर पड़बाक में जोड़ देने छल। एहि बीच नेपाल मधेसी निजामती कर्मचारी मंच सिरहा के दोसर जिला अधिवेशन आइ सँ लहान में शुरू भेल अछि। अधिवेशन में सिरहा जिलाक विभिन्न कार्यालय के मधेसी समुदायक निजामती कर्मचारी सबक सहभागिता रहल छल। अधिवेशन सँ नयाँ कार्य समिति चयन कयल जायत बताओल गेल अछि। एमाले महासचिव ईश्वर पोखरेल माओवादी व्यवहारक कारण शान्ति आ संविधान लेखन कार्य अनिश्चित बनल आरोप लगौने अछि। प्रेस चौतारी नेपाल दाङ आइकेने आयोजना में पत्रकार भेटघाट में महासचिव पोखरेल माओवादी चाहलक त आगामी 4 महीना में शान्ति आ संविधान पूर्णता पाउत जिकिर केलथि। समय में शान्ति आ संविधानक काज निष्कर्ष में पहुंच नहि सकला भए अन्य दलक कमजोरी भेलाक बादो पैघ दलक नेता सब मुख्य जिम्मेवारी माओवादी के रहल पोखरेल के कहब छलनि। माओवादी नेपाली सेना में मेजर जनरल के मांग क बखेड़ा केने आ एहि के कारण शान्ति प्रक्रिया आगा नहि बढ़ि रहल पोखरेल आरोप लगौने छलथि। नेता पोखरेल सबटा दल के आवश्यक लचकता आ जिम्मेवारी बोध भेल त समय सीमा भीतर में शान्ति आ संविधानक काज सम्पन्न कयल जा सकत विश्वास व्यक्त केने छलथि। माओवादी सेना के लड़ाकू के डिवीजन कमांडर सब समायोजन प्रक्रिया में दर्जा निर्धारण विवाद निष्कर्ष में नहीं पहुंच धरि स्वैच्छिक अवकाश से पुनर्स्थापन के विकल्प लड़ाकू सबके विदाई नहीं शुरू केने नेतृत्व के दबाव देने अछि। 7टा डिवीजनक कमांडर सब अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड के आइ भोर भेट क एहन सुझाव देने अछि। अध्यक्ष संग भेट में वो सब नेपाली सेना के अधीन में महानिर्देशनालय में मेजर जनरल अनिष्का तह स्वीकार नहीं हत बतौने छलथि। भारतक पंजाब राज्य के एक तरफ चुनाव प्रचार के सिलसिला रुकल त दोसर तरफ ओतऽ आतंकी हिंसा फैलबाक फिराक में लागि रहल खुलासा भेल अछि। खुफिया विभागक खबर के अनुसार बब्बर खलासक एकटा पैघ दलक पंजाब में प्रवेश क चुकल अछि। ई दल पंजाब में हिंसा अशांति फैलाबऽ के सोच में रहल खुफिया विभाग खुलासा केलक अछि। विभागक अनुसार खुलासा में खलासा के निशाना पर पंजाबक मुख्यमंत्री प्रकाश सिंह बादल आ डेरा प्रमुख रहल अछि। एहि बात के लेल गृह मंत्रालय पंजाब सरकार के अलर्ट करा देने छैक। बेलायतक एक व्यक्ति ड्राइविंग परीक्षा में 92 बेर असफल भेल अछि। लिस्टर शहर में रहि रहल 28 वर्षीय ओ व्यक्ति लिखित परीक्षा में असफल भेल अछि, जाहि कारण हुनका एको बेर नहि ट्रायल के लेल बजाओल गेल अछि। ड्राइविंग परीक्षा पास क क ओ $4,700 खर्च क चुकल अछि। प्रति घंटा 31 पाउंड लागऽ वाला लिखित परीक्षा में सड़क नियम आ खतरा के संकेत पर आधारित प्रश्न सब पूछल जाइत अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 18 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में प्रमुख समाचार एक बेर फेर सँ। देश आ मधेश एखन कठिन समस्या से गुजरि रहल तमलोपाक उपाध्यक्ष लाल के कहब जनकपुरक मालपोत कार्यालय बनल भ्रष्टाचारक अखाड़ा सेवाग्राही सब घूस देबऽ बाध्य। समाचार संकलन करऽ पहुंचल पत्रकार सबके बंधक बनाओल गेल आ बेलायतक एक व्यक्ति ड्राइविंग परीक्षा में 92 बेर फेल। एहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। पल पल के खबर घर बैसल सुनू।